नेताजी के पैसा लऽ कऽ तऽ बहुते आदमी फील्डिंग करे है, लेकिन ई नेता तऽ युवा नेता है। ई तऽ पैसा कतऽसँ देतै? अपना आरके युवे के सोचऽ पड़लै। तऽ नहि, युवे के सोचऽ पड़तै। आ फील्डिंग तऽ नेताजी घर घर नहि करऽ सकतै। नहि, नहि। तऽ अपना सबके ई जिम्मेवारी बने, बुझलियै? हँ। तऽ ताहि दुआरे महिला वोटर जे अपना सबके भऽ जाय तऽ अति उत्तम। पूरा पोसे पलटा जेतै। हँ। अपना आरके क्षेत्रमे सबसँ बेसी पुरुषसँ बेसी महिले है। कोनो घर नहि छूटऽ चाही। हँ। एहि घरसँ शुरू करै छी। शुरू कर। तोरीके ई सब तऽ विपक्षी पार्टीके आदमी सब है। ई सब तऽ पूरे वोटके खेलबेल कऽ देतै। नहि, एकरा सबके वोट तऽ हम बिगाड़ऽ नहि देबै। ई केना कि सब टाइट होतै ने, ओ उपाय लगबऽ पड़तै। जते बकरी पठू भऽ गेल है ने, सब घिना कऽ अंगना घर के धेने रहै है। मन तऽ होइ कि दू तीन टा के हटा देतियै बाजि 10 मिनट। काकी, हम सब एलियै, कनि हमरो सबके देखियौ। हँ बौआ, देखै छी अहीं सबके, कहू ने। कहलियै, एहिबेर वोट कतऽ देबै अपने? ये बौआ, अखनी तऽ नहि सोचने छियै, लेकिन हमर घरवला जे छापमे कहतै ने वोट दै लए, उएह छापमे देब। है, हम बुझै छी काका, जे कहत अहाँके, सब दिनसँ दै छलियै वएहमे। ओही छापमे दैके लागी। कैला कि ओ ओ छाप नहि छोड़ि रहल है, नहि ओ पार्टी छोड़ि रहल है। एहिबेर लहर है घुरघुर्राके, बुझलियै? जाहिमे घुघुर छाप नहि होया, घुघुर छाप तै के। हँ, जाहिमे अपन युवा नेता लड़ल है के, आ युवा नेता देशके विकास करतै, आ बुढ़वा सब तऽ देशके खाइए गेलै। ताहि दुआरे एहिबेर घरवालाके बातमे नहि चलू काकी। एहिबेर देशके विकास होतै। काल्हिके दिनमे अहूँके बेटा केना पढ़ि लिख कऽ देशमे रोजगार करतै। हँ, ताहि तरफ चलू। ताहि तरफ। ओ पार्टी सब तऽ जीते है के कथी के बल पर? पैसा बांटे है के, दारू दऽ दे है के, दारू पी कऽ मातल रहे है के, ओही में जाके वोट गिरा देलक। बौआ, ये सब नेता तऽ ओहिने करे है। नहि, कथी नहि, कहै नहि। छियै? से रहितै तऽ हम अहाँके पाइ दै लए अयती से लिअ काकी पाइ, अहाँ आ वोट देबै। घुघुरे छापमे वोट देबै। हम पाइ नहि दै छी, हम भविष्यके लागी कहि रहल छी कि काल्हिके दिनमे सब कोइके नीक रहत। मान के चलू हमहे ककरो बेटा छी, लेकिन हमरो विदेश जाय पड़े तऽ केना अपना देश में रहि कऽ आ रोजगार पाबै, ताहि तरफ जाय पड़तै। आ ई घुघुर छाप के एजेंडा इएह है कि जते युवा है ने, सबके रोजगार अपना देश में। महिलो के, महिलो है ना, महिलो के रोजगार देते, घर ही रोजगार। कोई अगरबत्तिये बनेते, कोई कुछो करते, घर ही रोजगार सब रहते, से दिना बात में जियो। सब दिना तऽ अहाँ सब चूल्हिए चौकामे जिंदगी बिता लेलियै। हँ, ये काल्हि के दिनमे बेटियो पुतोहु हैत तऽ ओहो वएह करत है ने? पैसा के तऽ आमदनी कहियो नहि केलियै, आ घरहन रोजगार रहतै है ने, तऽ सब गोरा किछु पाइ कमेतै तऽ महिलो सबके शान बढ़तै, नहि बढ़तै? आ कथी छै, युवा सबके लागी युवा नेता जे ई अपन जीततै घुघुर छाप वाला, तऽ देशमे फैक्ट्री बनौतै, इंडस्ट्रियल एरिया के विकास करतै, मतलब देशे में मतलब कि बड़का बड़का सामान सब बनतै, बुझलियै? तऽ ओहिमे तऽ काम तऽ सब युवा सबके लगबे करतै। रोजगारी तऽ सबके मिलबे सबके करतै। देतै। हँ। ताहि दुआरे ठीके है काकी। बौआ, हे बात अहाँ सब ठीके कहै छियै। होतै। ई बुढ़वा के चक्कर में सब साल हम ओ जे अगाड़ी पछाड़ी करैत रहे, तही में वोट हम दऽ सब दै छियै। वोट एहि बाजी नहीं नहि काकी, देबै। हम सब वोट नहीं, एगो बेटा जान के आशीर्वाद मांगे आयल छी अहाँ से कि देखियौ। वोट के जगह पर आशीर्वाद देबै अहाँ, से बात एक हम मिनट एतने सोचियौ। चाही। तऽ अहीँके बेटा जे विदेश गेल है तऽ नीक लगैए? एको रत्ती नहि मन होइए कि बेटा घरे पर रहै? से तऽ सबके मन होइ है। आँय, आ घरे पर हमर बेटा कमाइत आ सब दिन साँझ के घरे आबैत, मन होइए कि नहि होइ होइए? है कि, केना मन नहि होतै? आँय? तऽ ई मन पूरा के करऽ के लागे घुघुर छाप में वोट दियौ एहि बेर। होतै बौआ, एहि बाजी हम आ घुघुए काका कतनो कहत ओ तऽ आ ओहिके नहि लागे पुरनका पार्टी में नहि तऽ देब। नहि तैयार हो। होतै, नहि तैयार होबै। आ जहाँ तक काकी है, कको के कन्विंस करब अहाँ, मतलब मनायब कि एहि बेर घुघुरे छाप में दियौ वोट के का। सबके देखलियै, एक बेर घुघुरो छाप के देखियौ। है, टोल के जे कनिया बहुरिया मौगी सब होतै ने, तकरो सबके कहबै से घुघुरे छाप में दहक कनिया। हमर जते पार्टनर सब है ने गाम घर के, जते सबके हम कहि देबै, सब घुघुरे छाप में देबै। आ ओना हम सब तऽ कहबे करै छी। कहबे करै छै, आ तैयो हम मोटिवेट करब काकी के। हम 1 रुपया नहि देब। जहाँ तक अहाँ से 10 रुपया मांगि लेब, सहयोग करू कहि कऽ, लेकिन 1 रुपया आ नहि देब। रुपया दऽ के ई बढ़िया बात नहि होइ है। कोरीबा हमर पैसे में चुनाव टाइम में कनी मनी कमा ले है तऽ मुंह फूल जाइ है कोरीबा हँ के। तऽ ओकरा बात में नहि चलब। हँ, नहि चलबै बौआ, आ नहि। चल चल, दोसरो घरे जाय पड़तै। एते साल से वोट दै छियै आ कुछो नहि करै है। जितबो करै है तऽ कुछो नहि करै है। आ कोरीबा ओकरे सपोर्ट करैत रहे है हर हमेशा। जे चुनाव हेतै, से चुनावमे ओकरे सपोर्ट करैत रहै छै। एहि बार जीत हम नहि देबै ओकरा भोट। भऽ गेल। चुनावो लगचियायल जाइ छै। इहो बाजी हमर पार्टी जे जीत गेलै तऽ जे मन हेतै से करबै, कोनो दिक्कत नहि छै। अरे जब ये ऊपरमे गेलै अपन आदमी ने, तऽ हमरा के भरि गाममे के कथी करतै से हमहूँ देखबै ने। आ एहि बाजी तऽ 100% जीततै तऽ जीततै, कोइ नहि हरा सकैए। इएह झपिंगला काका। हँ, कथी भेल? नहि, हमरा ई बात कह, जब तोरा पार्टी छोड़िए के छल तऽ हमरा कैला एहि पार्टी में ज्वाइन केला? पागल भऽ गेली रौ? हैं? 30 बरिस से हम पार्टी में छै, कहियो नहि छोड़लियै। के कहलको तोरा ई बात? हाँ बुझलियै, तू 30 वर्ष छह, कहियो ने मन बदलल, लेकिन आइ केला मन बदलि गेल तोहर? मन बदलि गेलै रे, भले सूर्य चांद के दिशा बदलि सकैया, लेकिन पिंगला कहियो पार्टी नहि बदलि सकैया। तू कहै छ से हम बदलि नहि सकै छियै, लेकिन तोरा घर में कैला नया पार्टी के आदमी से आवत जावत करे ह? हमरा घर में? हाँ, अबै छलियै तऽ हम देखली गे दीपका के आ ई ह ढकना, उ दुनू आयल छल तोरा घरे अंगना में। तू कहै छ अपन पार्टी के लागी हमरा घरवाली के हमर वोट डिटो छै, लेकिन तोरा घरवाली के वोट बिगड़ि रहल है। तै बात ले तोरा टेंशन नहीं छौ रे बेवकूफ। घरवाली हमर छियै, ओ हमर बात नहि करतै, हम जतऽ कहबै दही ततऽ नहि देतै तऽ काल्हिके जनमलहा छौड़ा आरके बातमे उड़तै। तू कथी ले टेंशन लै छी? हो, हमरा टेंशन केना ने होत? तोरे कहला पर हम पार्टी के एजेंडा लऽ लेलियै। अखन एकोटा वोट गड़बड़ेतै तऽ नेताजी हमरा बात कहतै कि नहि कहतै? नहि गड़बड़ेतौ, तू टेंशन नहि ले। आ ओहोमे हमरा घरके तू एकदम निश्चिंत भऽ जो, हम दुओ प्राणी अपने पार्टीमे मारबै, चाहे जे भऽ जाए। निश्चिंत होए वाला तऽ समये नहि अखन। अखन लहर देखै छ, अपना टोलमे सबके कन्वेंस करक लागी हमरा तते माथा पैंची भए गेल से बाते छोड़ि दे। जकरा घरमे जइयै तऽ कहे अखन जएह चलती ओकरे पुराना पार्टी सब एकोटा के नहि। ओ हवा छियै, हवा दऽ रहल छै रौ। अरे अपना सबके जे पार्टी है, अपना सबके जे संगठन छै, आइ से नहि छी, एते साल पुरान है, पावर है, पैसा है, संगठन है, सब किछु है। अरे लबका लबका छौड़ा सब आबि के कुदला से कुछो नहि हेतै। देखी है ने, आब तऽ किछे दिन रहि गेलौ ने, सब नवयुवक सब हवे में चलि जेतै आ एके गो अपन पार्टी जे छौ ने सबसे अगाड़ी रहतै। आ इहो बाजी मंत्री अपने नेताजी बनतै, से तू ध्यान रखिए। हमहूँ चाहै छी नेतेजी मंत्री बने काका, ताहि दुआरे तऽ हमहूँ ई पार्टी चूज केली ग ने। काल्हिके दिनमे अगर जीत गेलै तऽ हमहूँ अपना टोलमे गाँवमे कनि शानसँ चलब ने। दू चारिटा है हमरो दुश्मन, बदला लेब हम ओकरोसँ। तोहर बदला पूरा हेबे टा करतै, एकदम निश्चिंत रह। हमर बदला एकेटा शर्त पर पूरा होतै, जबकि तोरा घर के आ तोरा दियादी सबके वोट कतौ नहि गड़बड़ाके चाही। नहि गड़बड़ेतै। अरे तू हमर घर के दियादी के बात की करै छा? जोहो सब अपन विपक्षी छै ने, तेकरो सबके हम एकदम बात दिमाग घुमा के अपने पार्टी में मत गिरते, एते एकदम तू तैयार रह, बुझला कि ने? अच्छा ठीक है, तू कहि देला हमर मन संतुष्ट भऽ गेल। आ कहलियै काका, नेताजी पैसा देलकै गा तऽ ओहि पैसा के देलकौ की ने? करबै? हाँ। तऽ से हमरा कहलकै, हमरा जानकारी बिना कुछो थोड़ी होइ छै। की करबै रे, पाइ देने हूँ खस्सी के लेल, बुझली कि ने? तऽ तोरा 40 गो वोट हौ, तू खस्सिए कीन के सबके भोज भात कऽ ले या सबमे बाँटिए दही, तोरा जे भी अच्छा होइ छौ से कर ने, लेकिन 40 गो वोट के लागी ओ देने छै, से बात हमरा कहने छै। तऽ ठीक है, तऽ ओ वही के हम खिया देबै सब। हाँ खिया दे, बरू घटतौ ने। घर नहि, हम कहली नेताजी के से ई हम एकरा हम खान पीन में उड़ा देबै आ घरे घरे देबऽ के लागी कुछ आर अरे व्यवस्था। भऽ जेतै ने, पैसा कथी। एहि बेर देखी ने, छौड़ा सब सन सन करे है ने, पैसा के सार के हम बाढ़ि चला देबै घर घर में। लोग के मन नहीं हेतै ने तैयो पैसा के पावर से वोट देतै तऽ देतै। तऽ बस एतबी करऽ के ला हेतै तऽ जाइ छी हम पुरबरिया टोल में। जो जो जो, जो लगल रह, लगल रह, हम अपन हिसाब से करते रहब। कहियो भी पुरनके चौड़के पंथ पड़े, ई धिया पुता आबि के कहते हम जीत जेबै, असंभव। नहि सोचते तैयो हेतै। उल्टा दै छी भन तऽ सूखि गेल, ओहो भन सूखि जेतै तऽ उल्टा उल्टा देबै तऽ। चल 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 ढकना रे चल, भौजी बुझि गेलै बात। चलो न, चलो न या। भौजी अपन छाप गुड़ छाप या समझदार भौजी एहि बेर घुघुरे छाप में दिए के है हाँ वोट। बौआ देबै ने? एकदम। मुंह पर तऽ नहि कहि रहल छियै ने? नहि। आत्मा से कहै छियै एकदम आत्मा से थप्पो मारबै घुघुरे छाप ने हाँ, बिल्कुल घर वाला तऽ नहि कुछो कहैया ये बौआ हमरो घर वाला कहे घुघुरे छाप में देबै वोट हम अपन माइक त्यार बाम तर के कहले ना तो सब कहे घुघुरे छाप में दिहा ग वोट भने कहि देलियै भौजी बढ़िया काम केलियै अहाँ ये बौआ एकटा गप तऽ हम बिसरि गेली कहै लाग कथी भौजी कहू ना हम तऽ रीलो बना के धऽ देलियै घुघुर छाप में वोट सब कोई देब कहि के ए तब तऽ ई सुपर काम केलियै भौजी एकदम। अहाँ रे ढकना हाँ। एकटा रील तू भौजी जरे बना लेता भौजी बढ़ के वायरल बना लेना घुघुर छाप के कही ना तोरा अकेले टिकी वाला के के देखता ओना तो तू करने छी प्रचार हाँ, लेकिन भौजी जरे करबही तऽ बेसी कोई देखते वायरल होते भौजी अइलो अइलो आउ न देखियौ सब कोइ एहि बेर घुघुर साप छाप में मतदान कऽ के भारी से भारी मत से विजय बनेबै हमर भौजी कहियौ ने। सब कोई देब फेर घुघुर छाप में वोट हँ, युवा बिसरब नेता नहि। है से कही ना आ कहै छियै युवा नेता है आ एहि बेर भूलबै तऽ फेर 5 साल झुलबै ताहि दुआरे अपने सब 5 साल झूलते कि जिंदगी भर हँ झूलते जिंदगी हँ जिंदगी भरि झुलबै ताहि दुआरे सब कोइ घुघुर छाप में मतदान करब करबै हाँ, भेलै ने डालि डालि दै छी हाँ हे भौजी अहाँके जते फ्रेंड सर्कल में जे पड़ैया वीडियो अथी पोस्ट करै छी ताहिमे सब गोराके कन्विंस करब हँ ऑलरेडी सबके हम कर देने छियै हाँ, करि देने छियै ने हाँ। हाँ पैसा रुपया के अपेक्षा नहि करू हेतै। कैला हम सब कि बात कहि देने छियै कैला कि नेता जीतते तऽ पैसा नहि बढ़तै देश के विकास करतै बुझलियै अहूँ सबके रोजगार रहतै घरेलू रोजगार ओहिमे काम करबै दू पैसा कमेबै तऽ मर्दाबा तऽ सान पट्टी नहि देखाओत नहि अहाँके देखेतै की हाँ मर्दाबा से इएह नजर बात। में नजर मिला के चलबै कदम में कदम मिला के चलबै तब बुझलियै ने बुझलियै अच्छा ठीक है तऽ हाँ, हम आरो गोरा के कहै छी चलो चलो अगाडि ई चोटी घुघुर छाप में वोट तऽ देबे करबै आ सबके दिएबै हम अपन रिश्तेदार आर के छाप छाप घुघुर छाप अपन छाप घुघुर छाप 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 घुघुर छाप जाइ छी छोरा सबके खर्चा पानी दैए दै लए दऽ देने रहबै तऽ एनहरके सब टेंशन हटि जेतै छाप छाप घुघुर छाप अपन ए ए ए आँय अरे आ ना कथी बजै छियै छाप छाप घुघुर छाप के सिखा देलकौ तोरा गे के कहलकौ गा हो तऽ सब गोरा घुघुरे छाप के नारा लगबैत रहे है हाँ हो काका ठीके बात कही हो हमरा सबके घुघुर छाप में नारा लगबेला बहुते मन लगैया चुप जाए ने से आबै छै जब हम घुंघुर छाप में छेबे नहि छी तऽ तू ओहिके नारा केला लगेबही अखन से तोरा दुनू गोरा के कहि दै छियौ ई घुघुर छाप के नाम बिसरि जो बुझियली कि नहि हमरा तऽ बुझाया घुघुरे छाप अइबे जी जीतती फेर बजि दै छियै घुघुर छाप मात्र हल्ला है जीतऽ वाला नहि है हम सब रहती वोट दिया वाला तो घुघुरा छाप में वोट देती तोरा सबके बात समझ में नहीं अबै हौ घुघुर छाप में वोट दे घुघुर घुघुर छाप में वोट दे घुघुर छाप बिसरबै कि घुघुर छाप हैं कोन छाप घर में रखने छी से नहीं नहीं जानै छियै कहीं सुनलै घरे जे है तऽ झंडा राखल है घर में झंडा सब राखल है कि नहि ओ झंडा लऽ कऽ आ ओहि छापके नारा लगे है आइसँ सुनियौ अखन कखन तो तऽ माइत माइत सोच कऽ देबो भाग जो घर, जो भाग। जाय पड़तै हमरा ई सब धिया पुता है एकरा सबमे की लागू नहि ई जे गणेश बा बात कहलकै ने ओहि बात पर विचार करऽ पड़तै ना नहि काका हाँ की बात तो भने तू भेट गेला कैला भेटला रे तोरा सबके की धंधा छौ रौ आँय पहिले बात तऽ सुन की बात सुनबै आँय सब तोरा सबके चाल भाज हम बुझै छियौ आँय जब तोरा बुझल छौ हम कोन पार्टीमे चाही 30 साल से कतकर लेल काज कर रहल छियै कोन पार्टीके पावर है आ तब तू हमरा घरे घर घुसै छी तऽ एहि बेर अथी घुघुर छाप में दऽ दह ओना मुँहमे मारबो तऽ नचा देबौ मारि लिया थप्पड़ काका पहिले बात बुझ की बात बुझबै तू 30 साल से वही पार्टी में छह तो तोरा कथी मिलल कथी नहि मिललै आँय गाँवमे कोनो पुलिस मकदमा कोना कुछो होइ छै तऽ पहिले पावर पिंगलेके लगै छै कैला पार्टिएके बल पर ने आँय आइ हो कहै छौ पुलिस मुकदमा फलना चिलना एहिके मतलब वएह पावरे आ सोर्से लगबै लए नेताके जितेब तऽ कथी लए कथी लए आ देश के विकास से कोनो मतलब अरे नहीं है विकास की अपना बारे में सोच अपना पेट के बारे में सोच अपन धिया पुता केना पढ़तौ फ्री में कतऽ जेतौ कतौ जागिरो लगबऽ जेबही ने तऽ 2 लाख रुपया मांगतौ आ पावर रहतौ तऽ ओहने आ भर युवा नेता जीतते तऽ उ 2 लाख रुपया नहीं लगतै कुछो नहीं लागतै निष्पक्ष रूप से फाइट होते जेकरा में योग्यता रहते उ लेते नौकरी हाँ। बुझलो हाँ, आ नौकरी के प्रावधान बनौते कि सब गोरा के केना नौकरी देश में मिले युवा सब बाहर नहीं जाए तोरा मतलब से कथी ड्राइवर करे ले लाइसेंस चाही ने कि खलासिया के गाड़ी समझा दही। तऽ लाइसेंस जेतै पैसा पर बनबै लए कि ट्रेनिंग लऽ कऽ जेतै लाइसेंस बनबै लए? ट्रेनिंग करते करते लोक उमेर बीत जेतै, कुछ नहि हेतौ, बुझली कि ना? तेहना जखन तू पार्टी के प्रचार करै छै ने, उ सब खलासी छियौ, उ ओकरा सब बुद्धि गाड़ी नहि चलतौ। हौ नेता नहि इएह पावर लगा कऽ पैसा चूसै छ आ देश के विकास नहि करै छ, से बात कैला ने तोर? हँ हँ, कहै छै जे केहन केहन घोड़ी भसल जाय आ नर घोड़ी कही कते पानि तकर पैर करै छै तू सब। रौ तोरा सब बुद्धि की हेतौ आँय? ओ पहिले विश्वास तऽ करह, पढ़ल कैला? लिखल युवा सब है के कैला? देश के बारे में सोचे है के कैला? अपन गोजी भरे के बारे में नहीं सोचे, अपन बाल बच्चा के अमेरिका पठबै ला नहीं सोचे है। पहिले अपना गोजी भरल रहतो ने तऽ भरि गाम में लोक इज्जत देतो, आ जे नहीं नहीं ठीक है, 30 साल से लागल छ तोहर बेटा विदेश के ला खटै छ, पठा देने रहे तो तोरा बेटा के पढ़ा लिखा के अमेरिका ने नेता। हमर बेटा नहीं पढ़ वाला छलै, नहीं पढ़ मारलकै, मारि मारि के पढ़लियै, नहीं पढ़लकै, चलि गेलै विदेशो, गेलै ने तऽ बढ़िआँ पाइ कमाइ छै ने, आओर की चाही? देखो, पढ़ियो लिख के तऽ सोच पाइए कमबऽ देखो। पड़तै ने रौ, पढ़ियो लिख के तऽ अमेरिको जेतै तऽ पाइए कमेतै। हँ, सऊदीए मे छै हमर बेटा। नहीं नहीं, आ ई नहीं चाहे छ कि बेटा घर रह के कमाए। तऽ तू ही गाम पर रहि के की कऽ लेल आँय? दिन भरि बौआयल फिरै छै एहने पार्टी के जे कहलकै तने हो हो। राजनीति सुना सुना, राजनीति एकरे या तोरा बस के बात नहीं छै। तोरा बाप सबके गए रे, तोरा बाप सबके तऽ हम तऽ कते बेर हरेलियौ, अब तू सब की एला हमरा लग? ओ बिगड़े नहीं है, पढ़े एकटा पढ़ल लिखल के नाते समझाबै छियै हमसब, मान के चल बिगड़े के मौका के दे? देश में कतऽ से अबै है के मतलब कि उ कथी ड्रग्स और कथी? ड्रग्स और के रोके के जिम्मा के करे? सरकार के जिम्मा ने? युवा सब जे चूस रहलै तऽ उ नेते तऽ लगा रहल है। सरकार के जिम्मा नहीं छियै, घर के माय बाप के जिम्मा छियै, ओकर माय बाप नहीं देख रहल छै। नहि सामान मिलबे नहि करतै तऽ युवा कतऽ से बिगड़तै? हाँ। आ तोरा मतलब से उ नशा भांग गांजा ड्रग फलां चिलां सरकार रोकतै? आँय रे, खाय वाला कतौ से मंगा हौ लेतै? कतौ से नहीं मंगा लेते। हाँ, सरकारे रोकते। सरकार जे टाइट कर दो, प्रशासन के टाइट कर दो तऽ केना के देश में चलि एतै? आँय, सरकार के तऽ पाइ मिलै छ ओहि सबसँ, तोरा सब बुद्धि कमीशन कुछ- मिलै छ, घुसखोर सरकार छ। तोरा सब बुद्धि कुछ नहीं हेतौ, बुझला कि ने? सरकार में जाय ले की भाव पर है ने से हम सब बुझै छियै, तू सब कहियो गेले ने तऽ की जाने गेला, बुझला कि ने? ओ तोरा केना के एहि बेर युवा समझबियऽ? सब अनि सुन, एहि बेर युवा सब सरकार के लात मारि के भगेतौ पुरनका सबके। बाप के कहिया, बाप कोनो पार्टिए के पछाड़ी बौएतौ, तू हमरा की सिखाइ छ? दोसर बात, तू सब जेना पसीना चुए ने परीक्षा झूठे के ने ई लबका लबका जन्मलहा पार्टी सब में 2-4 हजार ले खुआ दो, पार्टी सार्टी करगा घूम ग, बुझले कि आ ने? तोरा पार्टी में वोट देबै? हाँ, देबही पड़तौ। एहिके मतलब आयल छ नेताजी लग से पैसा आयल छ? अरे पैसा के कोन बात छै, एबे करतै, पाइ वाला पार्टी छै। तोरा सब जगह भिखमंगा थोड़ी चाही आँय? देखो ए तऽ उ पाइ कतऽ से आयल? नेताजी लग से ता छ? कमेने छै हमरे अपन दम पर। हमरे तोरे जनता के चूस कऽ भ्रष्टाचारी कऽ के कमाइ जाए कथी, नेता जाए बनि करै ला, नेता जाए विदेश खटै ला। ए ले सुन सुन, तोरा सबके समझाना बेकार छै। हाँ, एगो बात सुन ले, आइ के बाद हमर दर दियाद में हमर टोला में ककरो घरे जे गेल तऽ हमर से खराब कोई नहीं हेतौ। ओ मत मांगे के अधिकार सबके है, बुझलह? सब पहला सब- अधिकार है सब जब से हम मांगि ऑलरेडी सकै दोसर छी। पार्टी में छियै तऽ नहीं मांग। हाँ तऽ जेब। तू मांगा नहीं जाइ छै, बिगाड़े जाइ छै। नहीं जेब, आब दै के मन होता तऽ दिह, नहीं दै के मन हम होता तऽ ओ कहै अलग छियै, बात है। हम तऽ कहै छियै काका, जिंदगी बिता देलह मरबा, लेकिन आबू तऽ अपने आपके परिवर्तन कर तू। ए तोरा कही के मतलब जे हम नैनेटा से वैष्णव रहियै आ मरे काल में जाके हम कंठी तोड़ के आ मांस खाली तऽ हम जिंदगी बिता देलियै हम ओहि पार्टी में, अखन जाके हम बदललू, दल बदलू, हमरा बुद्धि नहि हेतै। तोरा जे करे के तो कऽ ले। तू तऽ खाली कुतर्के वाला बात बजैत रहै छ हो। एहि बेर तोहर पार्टी जीतौ तऽ नहीं है, जते चिचियाइ के छौ चिचिया ले। आ देखिए जितबे करते। ए छोड़। घुघुर छाप छाप छाप। घुघुर छाप, घुघुर छाप जिंदाबाद। अरे कोनो छाप तोरा सबके बाप के जो कोनो समस्या पर हो ने, एगो पुलिसो पकड़ के लऽ जाइ छौ तऽ दौड़ल हमरा घरे आबै छौ, कनी कनी छोड़बा दो। आब गलती करबे अभी नहि आब, करबै। अभी आब। नहि गलती करते हाँ। आ नहि जेतै कोनो नेता के पावर लगबै ले, आ गलती करने रहबै तऽ कानूनन रूप से सजाय जे होतै सजाय, से हाँ। मिलबे तू करतै। तऽ भगवान छा, ए। गलती केना हेतौ? देखबौ देखबौ। गलती जा, छोड़ि दो ओकरा, कहले बेकार है। एकर सिद्धांत कथी? नेता के पावर रहे ने तऽ केकरो मारिते चली, पीटते चली, आ नेता तऽ बोलू छोड़ाइए लेतै। छोड़ाइए ला से सिद्धांत है ओकर। एहन एहन बूढ़ के वोट नहिए चाही। हाँ हाँ नहि समझतै। चलो। बच्चो सबके मन है एहि बाजी घुघुरे छाप जीतू हो, बच्चा भगवान के रूप होइ है। हम सब तऽ एहि बाजी घुघुरे छाप में वोट देबै आ जितबे करतै। ई अरा गैरा नेता सब लड़ऽ लगे है आ प्रगति करबो नहि करे, देशके विकास करबो नहि करे है। झूठेके वोट दऽ दैत रहै छियै ओहन सबके। जीततै घुघुर छाप, जीततै घुघुर छापके जीतेबै। ए बता भगली कथी घुघुर छाप अपन नहि छियै, झूठे के घुघुर घुघुर करै। अपन नहि छै तऽ अपन बनेबै। है अपन बनेबै, दिमाग तिमाग सनकि गेल। हम बुझै छी अहाँके दिमागमे के ई सब घोरलक, दीपिकाके काम छियै ने। देखू जतबे कहै छी ततबे करू। नहि करबै बाजी, अहाँके बात नहि बहुते बाजी मान ली, लेकिन देशके ओ नेता सब कोनो प्रगति नहि करलक, उन्नति नहि केलकै, बुझलियै? ताहिसँ नहि मानब। है तोहर मति भ्रष्ट भऽ गेल, तू कथी बाजि रहल छै? मति हमर नहि भ्रष्ट भेल है, भ्रष्ट भऽ गेल है अहाँके, जे एते दिनसँ ओ नेता सबके ने गुलाम भऽ गेल छी अहाँ। हम तऽ कहै छी अहूँ घुघुरे। है तू बिसरि रहल छी, तोहर भाई जे पकड़ायल छलो ड्रग केस में तऽ के छोड़ेलको? आँय हम अपना दम पर कि वही नेताजी से के पावर लऽ के छुटले। हाँ तऽ हमर भाई गलत केलकै तऽ ओकरा तऽ सजाय मिलबाक चाही, लेकिन हमर माय सब कहलक ताहि खातिर छोड़ा देलियै। तऽ कोनो नीक काम थोड़ी केने यऽ? कतऽ ठाम ठाम पर फैक्ट्री सब बनेने है? आँय कतऽ नेपाल के आदमी सब विदेश नहीं जाय है? आँय भगवान, एहन कऽ के जे तऽ जीतेबै विदेश से। कथी सरकार पठा रहल छै? आँय हाँ तऽ ये तऽ कोनो रोजगार नहीं छै अपन देश में, ताहि खातिर विदेश जाय है, बेरोजगार सब बैठल है एहिठिना। केना ताहि नहि खातिर। रोजगार है? आँय आँय केना नहि रोजगार है? भरि गाम के लोग ड्राइवर बनले छौ, भरि गाम के लोग खलासी बनले छौ, सबके राजमिस्त्री बनल हौ, तऽ ओकरा कोन काम देतै? सुपरवाइजर ने बैठा देतै। आ ये देश विदेश में कोन काम रहे से काम एतो, बड़का बड़का फैक्ट्री खोलतै, बड़का बड़का गारमेंट खोलतै। अहाँ सब बुझै छियै हाय ले ने आ झूठे बेसी बदला ने। आँय गई घर वाली तू हमर आ विपक्षी पार्टी के तू बात लके तरफदारी कर जा, मर्डर कर देबो हम चिन्ह चक ने हमरा। हाँ हाँ मार देना हमरा कोरीबा, मार देना। तू तो जेल चल जेबे तऽ चटे तोरा नेता छोड़ा लेतो। हम बुझै छी ना वही सब खातिर देश के विकास नहीं होए है। तोरे सन सन घुसखोर जे एगो नेता हो से आ ओकर चला तू। बड्ड बजरेला तू बात किया ने बुझि रहल छी? विपक्षी पार्टी जे है ने जे हमरा तोरा में मतभेद करै छौ, एकरा सबके कामे वएह छै। हाँ तऽ मतभेद करे हन तऽ निमने के लागी मतभेद। अहाँ ना इतने सबके पैसा बटने जाइ छी आ तब वोट मांगै छी। उ सब निमन बात समझलकै या बुझलियै ने? अहाँ घुघरे छाप में दियौ। अच्छा! घुघुर छाप में घुघुर छाप, घुघुर बांधि के हम नटुआ के नाच नचबो। हाँ हाँ एते दिन से तऽ हमरा नचेबे कर छी आ घुघुर बांधि के हमरा नचा लिअ, लेकिन युवा नेता सब जीतत ताहि दिन में अहाँ सबके घुघुर बांधि के तब नचाओत, बुझलियै कि ने? पानि पिया देत। धत, सार पहिले जीततै तब ने। हे गे मेघ लगला से नहि होइ छै, बादल बरसऽ पड़े ओकरा सबमे ओते औकात नहि है जे जीत लेतै, बुझला कि नहि? पहिले औकात नहि रहै, नहि बुझै छियै? कहियो कहियो सच्चाइए के जीत होइ छै, बुझलियै? गई सत्तरी वाली बात बुझ न, जते सब दिन से दऽ एल छै तही में दही, बुझली कि नहि? आ पाइयो बड़ देने छै। जो करहीबा बेटा के कमाई से नहीं पुगैया, जो जुआनी तक वह केलैया आ बुढ़ापा आयल जाय हो। कम से कम सच्चाई के साथ दही, देश के नेता बढ़िया बनते तो देश के विकास होतो। बुद्धि तो साफ चौरा चल गेल हो, खाली पैसा पैसा पैसा, पैसे में तोरा जड़ दे। आ बहिन के बियाह हेतौ आ कहबी जे हमरा मंगलसूत्र आ फलना दे तऽ हम दतियाइए देबौ एके थप्पड़ तो में। इससे बनबी से मंगलसूत्र तू देबे कि जे हो है बहिन के कर्तव्य से देबै? हमर बेटा नहीं कमाई, हम ओसे नहीं दिया सकै छियै। देबही ने? हाँ देबै ने। तऽ तऽ दीहे। आ तऽ हम तोरा देखै छी सार तक तोरा ब्रेंड वाश कऽ देलहुँ, हम बुझि गेलियौ। ब्रेंड वाश नहीं, निमन वाश के नहीं। बात बुझनो, ई एक दिन से हम पार्टी के झंडा बदले बन गेलियै, अब केना बदलियै? देखू आब आँखि खोलू, बात कैले नहि बुझै छियै अहाँ। देखियौ ई घुघुर छाप जे कहै छै, तू कहै कि से बढ़िया करबै काल्हिके दिनमे, उ नेता पैसा नहि बाँटे है, बुझलियै कि नहि? ज्ञाने बाँटे है। कहूँ एक बार जेकरो देख लियौ, कहूँ निमन करतै, अपने देशमे बड़का बड़का फैक्ट्री खोलतै। कहू तऽ अखनी जे अपन बेटा विदेश खटैया, अपन पोता होत तऽ ओकरा तऽ विदेश नहि खटऽ पड़तै, अपने देशमे रोजगार भेट जेतै, सब दिन नौकरी करतै एतै घर, तऽ कते बढ़िया रहतै। बात कैले नहि बुझै छियै? कनि सोचू ने, चेंज करू ने, आबो अपन सोच बदलू ने, नहि तऽ काल्हिके दिनमे जे धियापुता अपने पोता कहै छी देशके विकास देखत नहि भेल तऽ अपनो पोता गारि पढ़त मोरलोमे, बुझलियै कि नहि? ताहि खातिर कहै छी कम से कम बुझियौ बात। तऽ तोरा विचार से कथी जे हम पूरा जीवन जे झंडा पार्टी के बोकली तकरा हम बदललू? हाँ बदललू, आ जे ढोआ लेने छी कि नहि से ओकर मुँह बचा के मारब, बुझलियै कि नहि? हम से कहब। गई गणेश तऽ मरिकुन बात कहते, उ कहै छलै हमरा 3-4 गो से दुश्मनी। हाँ हाँ दुश्मनी कर लेने होते, जीता है तो वह खून खराबा फलना चिलना से करे है ना, वही पछाड़ी दिन बीत जाए तो देश के विकास कथी करते। अब गणेश तो और घुसखोर है, ओकर बात पर नहीं पड़ू। पैसा जे लेने छी से हाँ तो दऽ दियौ, खर्चो सत्य भेल है तऽ थापि कऽ दऽ देबै, लेकिन ओकर जे पैसा अछि से दऽ दियौ। मोगी के अगाड़ी में भगवान के नहीं चलले तो हमर की चलते? अच्छा ले तू सही जे के अगाड़ी कहबे- में, सही के अगाड़ी में कहियो सही। हाँ ले, सही के अगाड़ी। गलत के कहियो नहीं चले। तू ही सही, हम ही गलत। ले अब तू ही सही। एते दिन तू हमर झूठ में चलला, अब हम तोरे झूठ में चलबे। हाँ तऽ छाप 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 घुघुर था छाप छाप घुघुर था। हाँ ई भेलै बात नहि। अले हम कनी गणेशो के कहि दै छियै। हाँ आ जाओ, ओकरो मन बदलू, बुझलियै कि नहि? कहू अखनियो आँखि खोलि लेतै। एते लेकिन हमरा बड्ड भारी बुझा आ रहल। फेर हमरा पितने लहरो, बुझलियै कि नहि? आदमी के सत्य के स्वीकारे के लेल कनी गारो होइ छै, बुझलियै? लेकिन ओकरे विजय होइ छै। एते ले जाओ अपना जान देबा, जते गोरे होत ना तते गोरे के समझा देब, बुझलियै? एते जते जते के जे समझेने छी ओहि छाप में वोट दे के लागी तकरा घुघुर छाप में दे के समझेबै कि नहि? ना एते। हाँ जाओ जाओ, आब हमर घर वाला बुझि गेलै। जाइ छी हम अपन दियादनियो सबके कहि देला।